गोर लगै छी। दीदी गोर लागै छी। खूब खुशी। खूब खुश रह। ला बैग, ला बैग। गोर लागै छी दीदी। बढ़िया रहो। ओ हमरे हो। जीजाजी गोर लागै छी, गोर लागै छी। निकल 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 निकल। बैठ बैठ। निकल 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 निकल। जीजाजी देखू कते बढ़िया आइ के किस्मत, हम पहुँचते छी दुआरि पर कि भैयो आबि गेल हमर से। संगे एलिया? संगे नहि एलियै। हाँ। अलग अलग दुआरि पर हम पहुँचलियै कि यो उम्हर से पहुँच गेलै। ए, पानि आनि के दियौ, पानि आनि के, पानि आनि के दियौ। आ बैसू ने जीजाजी। बैठू ने। हम बैठते रहै छियै, बैसू ने, बैसू ने अपना दुनू बहुत भाई गाँव घर के साथे मे बैठै समाचार। छियै। ठीक छै। तऽ बैठू ने, तऽ बैठू ने, गाँव घर के समाचार। सब बढ़िया जीजाजी। अरे पानि दिए जल्दी। दियौ ये ने पानि आनै ला, तले हाथ से बात करू ने। ना के समाचार कहू बाबू आर के। बाबू और के सब ठीक यऽ। ए बेटा, धान आरू बढ़िया या ना? धान कहाँ भेलै बे? रौदी भए गेल। रौदी भेलै नहि बे? वाह। अबे नहि भेलै धान बेसी। भाई पानि ले। संजीव। हाँ। केना कुर्ती बुनने रहियै, बढ़िया छलै की? ए, एमरी साल तऽ एते फड़ल से गपे छोड़ि दियौ। बढ़िया बात, बढ़िया बात, बढ़िया बात। कनि ऐसन घर कर ले। बाप रे, अखनी जे हमरा मन या खुशी होइते रही, होइते रही। जीजाजी, अहाँके जब हम फोन करने छलहुँ, कहलहुँ आबै लए, तऽ किया नहि लियै अहाँ? ए देखै छियै ने, अंगना घरमे कते काम, कामे काम रहै छै। अखनी एलियै या खेतसँ। अखन आबिते छै खेत से? हाँ। आइए पाबनि तिहार के दिन अहाँ खेत चलि गेल रहियै? ए तऽ अहाँ आर कहिए तिये तब न पाबनि, आ तब तऽ हमरा काम करऽ पड़ै छै ने। बैसू ने जीजाजी अहाँ। बैठू ने। हम दीदी के फोन करने छलियै। की कहल? कहलकै हम अहाँ भाई या जल्दी आ। हँ, तखनी फोन करलियै ने? हाँ। तखनी जे छै से मिस कॉल जाइ छलै। ए, ठीक छै। अहाँके आना चाही, लेकिन जीजाजी सब बेर हमरे आबे पड़ै छै, अहूँ आउ ने कहियो। हँ, सुनू ने। कहू ने जीजाजी। माय बाबू केना छाल खबर भैया? ठीक छै बहिन। ठीक छौ? सब तोरो बढ़िया। कतऽ मिल गेलै दुनूटा? ओहिना दुआरि पर। किस्मत से कोनो कते नीक दीदी। हाँ, हाँ, हाँ। हम पहुँचलियै तऽ आ ओकर ओतबे साथे देर हमहूँ मे पहुँचलियै। साथ में संजीव भैया पहुँच गेला। की ले सुनू? कनि, हम जाइ छी कनि अथी करके चाय बना के लेने आबै छी। बने दे, चाय दे, चाय दे। माय बाबू सब ठीक हौ? हाँ, सब ठीक हो दीदी। केना एलियै तऽ? केना, कोनो समस्या तऽ नहि नहीं भेलै दीदी, कोनो रास्तामे? समस्या नहीं। रक्षाबंधन एते भीड़ रहे बाजार में। बड़ एते मन भीड़। खुशी भेल हमरा। ले चल। बैस आबे हम कनि। हम नहीं पीबो दीदी चाय। नहीं नहीं, एक एक कप। आ, पियू ना। कनि नहीं छोटके दीदी। वाला ले ले। भाइ, जीजाजी के दे ना। सुन ना। लियो ने जीजाजी, लियो ना। हमरा खोखी आइ काल्हि कनि पी लै छियै। नहीं, हम पीबे नहीं करू दीदी, तू पी ना। पियू नहीं ने। नहीं भाई, ए, ओते दिन के बाद हमरो नहि के तऽ मिलल अपन छै। घर छै, पीते रहै छै चाय। पियू ना, पियू ना। हम नहीं पिए छी जीजाजी। अरे ना, पी लियन यौ। ओते दिन के बाद नहि मिलल छै। कहाँ लियो ओहिमे से संजीव भाई, अहाँ लियो। लिअ, लिअ। ये कहू ना। कहतै सार सगे बियाह हेतै तऽ हमरा धोती देतै, कुर्ता देतै, ई सार कुमर ठेला से बियाह एहन करै। ए, एहन बात नहीं बाजू, बुझलियै ना? हमर भाई सब कोनो लेवल पर जेतै तब ने बियाह करतै। हमर भाई कोनो इंजीनियर छियै। अहाँके की छी? अहाँके भाई की पढ़ने या? हमर भाई सीए पढ़ने छै। सीए करने छै, बाप रे। सुनू ना, हम आबै छी कनिका सामान सब ओरिया के। होते होते, बढ़िया राखी बान्हे पड़तै, चट चट कर लू। एकर बाद सिया पड़े लेकिन बहिन, अहूँके की बहिन, लागी हमरो यही जगह बहिन छै, हर जोत कते हर खुश जोत छै। रहता है। और सिया केना के पढ़ लेलकै के सिया तऽ गाछी में फड़ै छै। जीजाजी। पकड़ लेला। जीजाजी, दीदी। अखन बेइज्जत भेला चाही। दीदी। हाँ। दीदी, नहीं कत कत ले कहै छी जीजा क्या। ए, बिना जी के मजाक पर करे छै तो। ये सूरज यौ। बैठू ने जीजाजी। अहाँ हाँ। सिया पढ़ने छै? हाँ, पढ़ते छी, अखन नहि भेल छै, अखन एक महीना और 1.5 महीना और छै रिजल्ट आबै के, बुझलियै जीजाजी? अपना जे बौआ हेतौ, अपना बौआ के समतला पढ़ेबै। अच्छा जी, समतल अहाँके के नहीं मारू ना। बेसी बात दीदी आबै छै। देखी तऽ एहन जीजाजी भेटते संजीव जी। बाप रे। हम तऽ डॉक्टर पर नहि। ये उठू ने, राखी बांधबै, जल्दी जल्दी चाय पिए छै ओकरा। पिए दियौ ना जीजाजी के, पिए अंदर कराबू ना। हमरा तऽ भऽ गेल चाह पिअ। ओकरा बुआ ना बैठे न रहबै तऽ बैठले रहते, नहि कुछो कहबै, शासन नहि देबै तऽ। सूरज, आ लाट में हमहूँ बान्हबै। हाँ, नहीं, अहाँ केना बान्हबै? अहाँ नीचा कपड़ा पिन्ह तो जाउ तऽ ई भरि ना गंजी पैंट पिन्ह कऽ घुमैत रहै छै जतन ततऽ। ई कपड़ा पगड़ी पिन्ह के खोलू। तैयार हो, राखी और बान्हबै आ साँझ में सीधा जबै अपना तीनों आदमी। हाँ। हाँ। कनिया के लेबै? नहीं। तऽ जबै देख घुमै ला भऽ गेलै दीदी। पीढ़िया पर बैठू बौआ। ठीक है। हम अथियारू कनि पी लै छी। हाँ हाँ। सब लियौ ने दीदी। र जीजाजी, कल होते है ना जता पहिने रहा। जूता खोलि ल। पानि आर के। टांग हाथ धोइ लेबै। हमरो के बहिन समझी तब तो टेंशन ले। हम कपड़ा पीन लै छी। हाँ, पीनू ने जीजाजी। जाउ ने। जबै आइ, जबै। पुछिए के काम करते। बैठू, एते दिन के टांगन भैया। टांगे। कते दिन के बाद एलिए तो कल पर जाय देबो की बात? दीदी एकरो आओ दे ना। ओकरो धो दे। हमरो के नहीं लागत है हमरो के दुनू गोरा सौतीन छै की अते मिलानी कर कर रहे कि से गाम समाज के लोग एक रती उंगली नहीं बतावे सकै छै। हाँ दीदी, भगवान ई घर में सब दिन एनाहिते खुशी है ना, लागैत खुशी रहे। हमरो के होइते रहते, कहियो कोई एक रती आँखि नहीं देखे, जे आँखि देखे ने ओकरा आँखि निकालि लेबै। नहीं, सब दिन खुशी रहू दीदी। हाँ। अहाँ सबके खुशी देख के हम अपन जीजा के खुशी देख के हम बहुते खुश होइ छियै। जीजा जी, ना, कपड़ा अहाँ दियौ। खातिर लगुन की लाबि देलहुँ? चश्मा ला। हाँ, लियौ, लगुन एक बेर केहन लगैया। बाप रे, हमर पेंट देखै छियै? ई लगुन एक बेर, देखू ना। लगू ना तऽ। रहू ना। आ जीजा जी, एकटा ऊपर लगा लियौ। वाह, बाप रे बाप। सेल्फी जीजा से। धन हमर सार सार सब लाखों बरिस जिया, करोड़ों बरिस जिया। एगो सेल्फी मार जिया लेतियै। में जिया, खूब के जिया। जीजा जी, लेकिन अहाँ नहि आबै छियै ने, हमरा बड दुख लगैया। ये, बाप रे, दुल्हे राजा, दुल्हे राजा। ये, सुनै छियै? हाँ। अहाँ बीच में की करै छियै से कहू तऽ। चश्मा बैठा पहिर दी के ना। पैसा छै दुनू के। ये कल के चश्मा। ओहिना ही करैत रहै छै। आउ ने दीदी, बैसू ना, बैसू ना। बान्ह दियौ ना। हम एतऽ से उठि जेबै। नहि बैसू ने जीजाजी, अहाँ चलि जेबै तऽ भाई केहन बात करै हे छी? अहाँ के ग्रखी बना लगा तऽ हम एकटा गीत गाबब। गाबू ना। गाबू, गाबू, गीत गाबू। गीत गाबबै। तो लगा ना एक चुटकी। भैया मेरे या बोला। हाँ। दोसर के वाला? हाथ हाथ ला ना। भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे राखी को बंधन को ओहिसँ निभाना। बेसी हमरा नहि यऽ गाबल। सुनो ना जीजाजी, एकरे 4-5 बेर के कहै छी। दीदी के आँय। ओ माय के नहि देखै छियै? माँ एहने बैसल होते आ एहने दिसन होते कतौ। हे भैया मेरे रक्षा बंधन को निभाना। ओहिसँ बेसी हमरा नहि। अहूँ खाउ ना। खाउ ना। हाँ ना। कनि जीजो के खिया दियौ ना। आउ कतऽ। हम हाथ धो दीदी के अहाँ बान्हि दियौ ना। बान्हि देतै, आबै है हाथ धो के। हाँ, आबै है। बनाउ ना। ऐसे राबू, ऐसे राबू भाई, हम तल बान्हि दै छियै। अच्छा रुक, भऽ गेल 1 मिनट। भगवान अहिना हमर कनिया दुनू टा बड़ा मिलान सुंदर कऽ राख- करैया। बड़ा सुंदर राखी वैसे है, जा, केहन वैसे देलक जा, हिनका? वैसे जा लड़की हम। वैसे जा। हमरो के ए, जे बेर अहाँ के लड्डू खिबे ते बेर हमरो खिया। ठीक है। एगो पहिले दे जीजाजी के दियौ एकटा एहिमे से निकालि के। दीदी जी बन दियौ ना। सार सका बन। जीजाजी के। सार सका बन, सार सका बन। तोरा जाय से बजै छियै? बजै नहि ना, ओना तऽ बजैत रहै छै, हम जे मजाक करबै। सार छी हम तऽ मजाक दोसर आदमी साथ करता। हम आबै छी हाथ धो के। कते सुंदर। बन सार सका बन। लिया। बन सार सका बन। ए, छोड़। बिना से नहीं बाजू, बुझलियै ना? बड़ बाजैया। दीदी, नहि जोड़ दे। देखै छै बुआ, तखन से कहलियै चुप चुप तऽ चुप रहलियै। अच्छा सुन। कनि छोटकी ने कुछ बाजै छै से बजै छियै अहाँ। सुनू तऽ। अरे, दीदी, नहि कोइ नहि कुछो। कुटुम सुनू ना। हटाउ ने जीजाजी, मजाक करै छै। अहाँ सार छी। आ कहै छै राखी बान्है लए तऽ कोन भैया कहै छै अहाँ सार। हाँ। तऽ सार सबके, अहूँ सार इहो सार। हाँ। सार सबके बान्ह, कथी बान्ह? राखी बान्ह। राखी बान्ह। बक लेल भी बुझबे न अरे, करी। नहि बजू ना जीजाजी। ओना गाँव कहलकै हँ। ई जीजाजी के पुरना आदत अखन तक नहि, खाली मजाक, जमाना खाली के मजाक। एहने बजैत रहै छै बकलेल जकाँ, एहने छै। नहि नहि भैया, तोरा हमर खाने जीजाजी के- देखै छियै, हमरे लाखों के में एक सौतीन छियै तऽ ओ ओते लड़ाइ नहि छै एको दिन। तोरा अकरा सँ भरि दिन लड़ाइ होइत रहै छै, भरि दिन। जेना बेटा छै तेना माय छै, भरि ना गप तेना सुन हमरो ना। सँ लड़ैत रहल। नहि बजू ना, ना दीदी, किया तोरा खिसा? तोरा नहि बुझाइ छै, हमरो के रहै छियै, हमरो के दुनू बहिन जकाँ रहै छियै। तोरा उ एने सुन ना, चुप। जमाना के लोग छै। हाँ, ताहि हाँ। दुआरे जमाना अनुसार जीजाजी काम करै छै। माँ के नहि देखै छी, माँ कमर गेल? मैं गे। यौ एगो बात कहब, आ एक दिन में अगर शर्ट पहिर लेती तऽ नहि होइत। आ, केना पिना दे भैया से तऽ पिना दे। हम पिना, आय हम पिना हम देबै। पहिना दै छियै। आय हम पिना। गर्मी लगै छै, अहाँ देखै जे छियै? नहि चेरत। गर्मी लगै छै, देखै छियै? जेबै। ए, उनको तिया से कहै छी कि चैन शर्ट के पहिर ले। झूले छै। ओए बेल दे। आर के की करै छै? भैया, ए, माय, गोर लागै छी माँ। खब निकल रह जुग जुग जे केना सब माय बाबू आर के। एना ठीक छै। नहि। सब ये बढ़िआँ। सब ठीके छौ ना? आ एना के कलर। मगर ओकरा कथी उल्टे, लए सबके उल्टे, तीर उल्टे। तीरा करै छै ओना रे? शर्ट शर्ट पिन्हबै। दुईटा चश्मा देखै छियौ। मैं गे, आइ हमर बड़ मानदान है जो। लिअ, ओहि पर लगाउ तऽ। बड़ मानदान छौ। हाँ। पैंट भी आइ हमर कनिया अरे आ सार येलो आइ तऽ ई पेंट के जे तू पिन्ह लेली। हां देखी न माई केना कल के लगबै लगे, एगो ड्रेस लगबै लगे। पाछू मे हे देख, हे ये जब उठै छियै हमरो के तही के कपड़ा लए के खींचै छियै हे देख। आ तब अहाँ आनंद करै छियै। बेल्ट की बेल्ट जीजाजी? ए, भीतर चलू, भीतर चलू। बेल्ट, या बेल्ट लेबै। बेइज्जत करैके कोशिश नहि बेल टूटि गेलै। आइयो के दिन में केना बकलेल जका रहै छै माय? भोरे से कहलिए सुन ना कि दीदी। कनिका मम्मी सबके लागी कपड़ा देने छौ, तोर सौसो के लागी बैग बुझलिए भाई नहीं बुझै छै त जीजो के लागी देने छै कपड़ा। भोरे से उनगतिये से कहै छियै एगो बात कि आइ कहबा, भाई से बबे कोई नीक भेटलो नहीं भेटलो, तोरा लोग कहै छै सौतीन धर्म रहना हाँ। बहुत मुश्किल छै, तोरा नहीं मुश्किल छै, जेहन मिलानी करै छै ओहन मिलानी से रहै छै। कखन तऽ ओकरा हम हरेक चीज में हक देने छियै, हरेक चीज में जे लै छियै तऽ ओकरो लै छियै, जे पिन्है छै ओकरो पिन्है छै, जेहन मंगलसूत्र हमरो कीन देलकै हमरा अपने ओकरो बहिने ओहने जकाँ कीन मानै देलकै। छी कि ता दुनू बहिन छियै ना? गार्जियनो होइ छै एहिमे तेहन सारी केना जाइ छै दुनू के नहि हाँ। आबै छै। हे अपना बाबुल आंगन जाब, हे अपना अहाँ बाबुल नहि जाब। हे, ई नहि लेबै। पुराने धुरान दे दे बाबूजी, देखियौ तऽ घर के चादर से उठा बैसू ने। भऽ गेलै, क्या टा गोर लागबै? बैसू ने, बैसू ने। बिरिया जे छै। बैसू बैसू। लिअ हमरा कान, चलू अपना कान दऽ। ए, सुन, ए, कनिया। कीन के देतियै। ए, दुनू कनिया दाबा अथी राखी ताखी बान्हि देलकै? हाँ, बान्हि भऽ देलकै। गेलै, बान्हि आँय? भऽ गेलै। तऽ ओते के ई हल्ला कर कनिया दाबा दुनू। हाँ बाबू। हाँ बाबू। राखी बान्हि देलह? हाँ बान्हि देलियै। भगा दह तऽ कि खियबो करबा? खिएबो करबै। देखै छियै अहीं देखै छियै ने माय आबैया कोनो से केहन करैत रहै। यहाँ सब लड़ू लगा दै छै। पेट सम्हार, पेट सम्हार। बाबूजी एकरा या अहाँ भीतर जेबै फेर बेइज्जत करै छियै। आओ जीजाजी, आओ जीजाजी, आओ हमरा। आओ बैठ ले। ए पाहुन, ओना नहि कर बौआ सब। हे बुढ़िया, कथी कथी छै तरुआ सरुआ सब अथी के जाब तक पेट नहि झड़तै एकरा सबके अहाँ ताब तक बाबूजी की नहि बजै छोड़ै छियै? बौआ उठा, ओकरो के बुढ़वा बुढ़िया के बात पर नहि पड़, सब अंगना के खराब छै कि एकोटा नीक बात लेकिन नहि हे बजतौ। एगो उठो, चल। कहियो बुढ़िया नहि बजू, हे नहि, कनिया एते कनिया नीक पप्पा सुना, छै। सुना, चल, ए, हमरा ठंडा गेल सुना छै ने बाबू। कनिया एगो गप कहै छौ। ठंडा गेल छै, चल। एको गप कहै छौ। बाप सुन ने कथी कहै कहू ने बाबूजी की कहै लेकिन हे दुनू तऽ छै सौतीन, लेकिन दुनू दोसर के भाई के बड मानदान करै छ। हमरा देखू बाबूजी। ई तोरा भाई के मानै छ आ तू एकरो भाई के मानै छ। एहन सोहनगर परिवार कतऽ मिलतै? कतऽ कतऽ मिलै छै, मिला के राखै छै ने तबे मिलै छै, आ ओहिना नहि मिलै मिलै छै छै। चुनालाल के घर में। हाँ, तऽ चुनालाल के घर में मिलै छै ने तऽ जते गोरा देखैत हेतै ने सबके घर में मिलैत रहतै। अच्छा हे एहने चल, परिवार से चल, खाना खुआब। अब नीक लगै छै गे। देखते चल घर चल और चल एकरा मारे खाले दे दे दे। देखते।